ई देख लियौ मड़ुआ अइ। आब अपना मिथिलांचलोमे अहाँके मड़ुआके तऽ कतौ कतौ देखै छियै उठाव भेल जा रहल ये। मड़ुआ रोटी उमारा माछ कचरी गमके ओहि अंगना। आब ओ चीज कहाँ छै? आब तऽ पहिलका अतरी ककरो तऽ छैहे नहि। यौ भाय साहब इम्हर आउ, ककर अतरी नीक अइ मड़ुआ खायवला? ई कात आउ, ई खेत देखलियै। आउ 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 आगाँमे आउ ने। अरे मड़ुआ रोटी पहिलका जमानामे हमर सबके बाप दादा सब खेने छथिन। ई हमरा सबके तऽ देखलियै तऽ ई तऽ पचबे नहि करत, शौखे कखनो काल खा लेलहुँ। आ ई खेत देखलियै तऽ बड़ा मोन प्रसन्न भेलै, तऽ कहलियै नहि एकटा वीडियो बनायल जाय एहि खेत पर। मड़ुआ उठाव भऽ गेल अपना मिथिला से, आब बहुत कम जगह मिलत ई देखऽ के लेल। आ पचबे नहि करतै, ओ अतरी कहाँ छै? आ हँ, मेन जगह आब ओ अतरिये नहि छै, आब हैत कतऽ से ई किसानगिरी एहि ढंग के अहाँके। लेकिन देखियौ मड़ुआ कारी कारी भेलै, एखन तऽ हरियरे अइ मड़ुआ, एहिमे एखन मड़ुआ धेलकैया नहि। चलू ई सब तऽ मिथिलाके पहचान छलैया, लेकिन ई चीज सब आब उठल जा रहल ये। जय मिथिला।